संविधान बनाबऽ के लेल आब मात्र 9 दिन बाकी। शांति आ संविधानक लेल संचार अभियान। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। अनियमित विद्युत कटौती से जनकपुर लगायत आसपासक व्यक्ति सब मार्का में जनकपुर बम विस्फोटक अनुसंधान चोरी के प्रारंभिक प्रतिवेदन सार्वजनिक। माओवादी अध्यक्ष प्रचण्ड आ मधेसी नेता सब संग अंग्रेज वार्ता। राप्रपा नेपाल द्वारा घोषणा केने बंदक कारण जनकपुरक जनजीवन प्रभावित। आ भारत के कूटनीतिज्ञ के पुतला जराओल गेल। अनियमित भ रहल विद्युत कटौती से जनकपुर लगायत आसपासक व्यक्ति सब मार्का पड़ल अछि। लोड सेटिंग के तालिका बाहेक सेहो अत्याधिक विद्युत कटौती होबय लगला बाद विद्युत आपूर्ति संघर्ष समिति जनकपुर आइ प्रमुख जिला अधिकारी बसंत राज गौतम के ज्ञापन पत्र बुझौलक अछि। ज्ञापन पत्र में विद्युत आपूर्ति के व्यवस्था थप आ सहज होबय पड़बाक, लोड सेटिंग तालिका पालना होबय पड़बाक, आपूर्ति क्षमता में कोनो किसिमक गड़बड़ी नहि होबाक चाही, अनावश्यक विद्युत कटौती अंत्य करय पड़बाक, 15 मिनट से बेसी विद्युत कटौती भेल त आकस्मिक सूचना सार्वजनिक करय पड़बाक आ लोड सेटिंग अंत्यक लेल ठोस नीति अपनाबय पड़बाक मांग सब ज्ञापन पत्र में उल्लेख कयल गेल अछि। 3 दिन भीतर अपन सबक मांग पूरा नहि भेल त संघर्षक कार्यक्रम सब सार्वजनिक करब समिति जनौलक अछि। विगत 18 गते जनकपुरक रामानंद चौक पर कराओल गेल शक्तिशाली बम विस्फोट मिथिला राज्य के लेल भ रहल आंदोलन के लक्षित नहि भ क व्यक्ति लक्षित रहल अनुसंधान टोली के प्रारंभिक प्रतिवेदन से सार्वजनिक भेल अछि। केंद्रीय अनुसंधान ब्यूरो जनकपुर में आइ पत्रकार सम्मेलन क अनुसंधानक प्रारंभिक विवरण प्रस्तुत करैत एहन बात जनाओल गेल अछि। पत्रकार सम्मेलन में ब्यूरो प्रमुख डीआईजी उपेन्द्र कांत आर्याल घटना गंभीर प्रकृति के रहलाक कारणे केंद्रीय अनुसंधान ब्यूरो घटना के गंभीरता के साथ अनुसंधान शुरू केने आ एखन प्रारंभिक विवरण सार्वजनिक कयल गेल जानकारी देने अछि। घटना के मुख्य योजनाकार धनुषाक लक्ष्मीपुर बगेवा वार्ड नंबर 7 रहनिहार राजन मुक्ति उपनामक रंजीत झा आ जलेश्वर वार्ड नंबर 11 रहनिहार मुकेश चौधरी उपनामक संतोष चौधरी रहल आर्याल बतौने छलथि। घटनाक मुख्य योजना सबक भारत में अयबाक कारणे घटना संबंध में और रहस्य ओकरा सबक गिरफ्तारी के बाद खुलतैक। आ व्यक्ति सबके गिरफ्तारी के लेल इंटरपोल के सहयोग लेबाक तैयारी भ रहल आर्याल जानकारी देने छलथि। यो अपराधमा संलग्न भएको प्रत्यक्ष प्रमाण हामीसँग रहेको छ। त्यसै कारणले उसको चाहिँ भारतमा भएको जुन हामीसँग छ त्यसको आधारमा हामीले हाम्रो भारतीय सरकारलाई त्यसतर्फ आवश्यक पहल गर्न हामी अनुरोध गर्छौँ र अर्को हामी इन्टरपोल अन्तर्राष्ट्रिय सहयोग संगठन इन्टरपोलको पनि यसमा सहायता। ऑपरेशन रामा नाम देल गेल एहि अनुसंधानक काज तीव्र गति में आगू बढ़ि रहल आर्याल बतौने छलथि। अनुसंधान में संलग्न ब्यूरो के डीएसपी भूपेन्द्र बहादुर खत्री विस्फोट रिमोट कंट्रोल से कराओल गेल जानकारी दैत विस्फोट व्यक्ति लक्षित रहल बतौने छलथि। जिला विकास समिति के लेखापाल जगन्नाथ चौधरी के लक्षित क क बम विस्फोट कराओल गेल एखन धरि के अनुसंधान से देखबा में आयल हुनक कहब छलनि। यो उसलाई चाहिँ हेर्नु निगरानीमा राख्नु भन्ने खालको कुराहरू गरिरहेको हुनाले अब अहिले उसको भनाइअनुसार चाहिँ यसो हेर्दा चाहिँ प्रेमा फेसी रूपमा हेर्दा चाहिँ त्यो टार्गेट हो कि भन्ने खालको एउटा चाहिँ अनुमानको आधार आइरहेको थियो। तर त्यसलाई चाहिँ अर्जुन सिंह नआएसम्म त्यो कुरा यसै हो भन्नु चाहिँ अहिले गाह्रो छ। निगरानी अनि त्यो गाडीबाट झरेपछि त्यो त्यो नजिक कहाँ बस्छ त्यसको नजिक राख्नु भनेर अब उसले चिन्दैन, फेरि त्यो नचिनेपछि त्यो मान्छे हो कि होइन भने त्यही कारण चाहिँ हामीले 100% नै त्यो भनेर भनेको छैन नि, हुन सक्ने आधार छ भने अहिलेसम्म आउँदाखेरि चाहिँ त्यो आएको छ होइन। त्यस कारण अहिले पनि तपाईँहरूलाई हाम्रो चाहिँ एसुरेन्स दियो भन्दा योभन्दा पछाडिका जुन पखेलहरू हुन्छ नि हामी के कन्फिडेन्स छौँ भने अहिले जुन खालको डेभलपमेन्ट भइरहेछ त्यसमा हामी आशावादी छौँ। यो जति पनि घटना छ इभन पहिलाको घटनाहरूमा पनि यो जोलाई पनि अनुसन्धान दायर। घटना में संलग्न 4 गोटे के गिरफ्तार भ चुकल आ मुख्य योजनाकार एखनो फरार रहल खत्री जानकारी देने छलखिन। गिरफ्तार होबला में 70 बसहरिया 8 के जयप्रकाश चौधरी अछि। चौधरी विस्फोट कराबा में संलग्न छल, जकरा घटनास्थल से स्थानीयवासी नियंत्रण में लेने रहैक। तहिना विस्फोट पदार्थ उपलब्ध कराबा में सहयोग केनिहार धनुषा सथी 1 के सुरेश कुमार कर्ण, महोत्तरी मड़ई 6 के रिपेन्द्र झा आ भूतही पटेरवा 7 के मुकेश कुमार कर्ण के पत्रकार सम्मेलन में सार्वजनिक कयल गेल अछि। पुलिस अनुसंधानक क्रम में अभियुक्त सब नुकाकर रखने 38 टा लोला, 2टा मोटरसाइकिल, रिमोट कंट्रोल सहितक सामान बरामद केने अछि। ज्वाला सिंह नेतृत्वक जनतांत्रिक तराई मुक्ति मोर्चा नेपाली कांग्रेस, नेकपा माओवादी आ नेकपा एमाले स्वतंत्र तराई के सबसँ पैघ दुश्मन रहल आरोप लगौलक अछि। मोर्चाक अध्यक्ष ज्वाला सिंह आइ एकटा विज्ञप्ति जारी क ई आरोप लगौलक अछि। अपन पुरखा के खून पसीना सँ निर्मित स्वतंत्र तराई के ई तीनू दल षड्यंत्रपूर्ण टुकड़ा टुकड़ा करऽ चाहि रहल हुनक आरोप छलनि। स्वतंत्र तराई अलग देश निर्माण करबा लेल आब सम्पूर्ण मधेसी के एकजुट क कऽ आगू बढ़ऽ के आवश्यकता छै, विज्ञप्ति में जनाओल गेल अछि। पूरा संविधान जारी भेल त अपना सबके मान्य नहीं है, तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी जनौलक अछि। मधेसी मोर्चा आ नेपाल सरकार बीच भेल 8 बुंदे सहमति कार्यान्वयन नहि भेल त सड़क पर उतरब बाध्य हैब, तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी चेतावनी देलक अछि। आब बनबला नया संविधान में मुस्लिम के पहिचान, सम्मान, स्वाभिमान आ जनसंख्या के आधार पर राज्य के सब निकाय में समानुपातिक प्रतिनिधित्व के लेल तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी मांग केलक अछि। आंदोलन प्रति अपना सबक पूर्ण समर्थन रहल तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी धौसा जिला सह संयोजक परमेश्वर शाह द्वारा हस्ताक्षरित विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। एकीकृत नेकपा माओवादीक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड आइ अपन पार्टी में मधेस सहभागी सभासद, केन्द्रीय सभासद सब, केन्द्रीय सदस्य सब संग भिनसर विमर्श केने छलथि। प्रचण्ड निवास लाजिङपाट में भेल विमर्श में मधेस केन्द्रित सभासद तथा केन्द्रीय सदस्य सब प्रमुख तीन दल तथा तीन दल बीच भेल राज्य पुनर्संरचनाक बारे में सहमति आ वास्तविकता के बारे में जिज्ञासा रखने छल। जवाब में माओवादी अध्यक्ष प्रचण्ड संचार माध्यम में चर्चा भेल जेहन 11 प्रदेश बनाबऽ के सहमति नहि भेल आ एहि की करब बारे में दल सब संग बातचीत भऽ रहल बताओल गेल माओवादी केन्द्रीय सदस्य रामरिझन यादव जानकारी देने छलखिन। सिरहा जिला के औही गाविस में भेल अगिलगी से पीड़ित बनल के राहत सहयोग कर स्यांगा जिला में अभियान शुरू भेल अछि। बोलबम समिति वालिंग के अध्यक्ष दीपेन्द्र तिवारी के नेतृत्व में अगिलगी पीड़ित के राहत प्रदान कर रकम संकलन करबाक काज शुरू भेल अछि। बोलबम समिति काल्हि से एकटा समिति बनाकर स्यांगा के बलिंग स्थानीय सब संग राहत संकलन कर शुरू केलक अछि। समिति बलिंग के स्थानीय सब संग सिरहा के अगिलगी पीड़ित के अपने सकधरि सहयोग कर अपील सेहो केलक अछि। एक नेपाली के दुख में दूसरा नेपाली के सहयोग कर पड़बाक संदेश दैत राहत संकलन अभियान शुरू कयल गेल बोलबम समिति वरिंग के सदस्य रामप्रसाद अलमसाल जानकारी देने अछि। हिन्दू राष्ट्र के मांग करैत राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टी नेपाल आइ नेपाल बन्दक आह्वान केने छल। राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टी नेपालक जिल्ला अध्यक्ष श्रीराम शर्मा एकटा विज्ञप्ति जारी क नयाँ बनबला संविधान में राष्ट्रिय अखण्डता के संरक्षण तथा सद्भावपूर्ण धार्मिक स्वतंत्रता सहित हिन्दू राष्ट्रिय घोषणा के दबाव देबा के लेल आइ एक दिन के नेपाल बन्द के आह्वान केने छल। एम्हर बन्द के सफल बनाबऽ के लेल सब संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा अथक प्रयास केने छल। एम्हर मधेसी मोर्चा, मधेसी जनता फोरम आ राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टी नेपाल सेहो अनिश्चितकालीन बन्दक आह्वान केने अछि। बन्द के सफल बनाबऽ के लेल आइ जनकपुरक छाम छाम में चाय बार के जुलूस प्रदर्शन कयल गेल छल। जनकपुरक पिराड़ी चौक, मिल्स एरिया, शिव चौक में बंदकर्ता सब चाय बार के विरोध केने छल। बंदक कारण आइ जनकपुर के जनजीवन प्रभावित रहल। गत रवि दिन प्रमुख दल सब बीच भेल 11 प्रदेश बनाबऽ के सहमति में आपत्ति जनबैत मोर्चा दल सब केने सहमति नहि फिर्ता लेलक त सरकार से बाहर होबऽ के आ प्रमुख तीन दल के विरोध में आंदोलन के घोषणा के तैयारी कर रहल अछि। तेना एम्हर बृहत मधेसी मोर्चा द्वारा आइ सँ अनिश्चितकालीन मधेस बन्दक आह्वान कयल गेल अछि। तीन दल द्वारा कयल गेल बिना नामक 11 प्रदेश के घोषणा के घोर निंदा आ भर्त्सना करैत विरोध स्वरूप बन्दक आह्वान कयल गेल मधेसी जनअधिकार फोरम नेपालक सचिव राम शाह यादव जानकारी देलक अछि। कपिल वस्तु के मोतीपुर गाविस के एक सामुदायिक वन से पुलिस कचका साल के गुड़िया बरामद कलक अछि। मोतीपुर गाविस के वार्ड नंबर 2 प्रगति सामुदायिक वन से इलाका प्रहरी कार्यालय पिपरा के गश्ती टोली 2,50,000 मोल बराबर के 74 क्यूबिक कचका साल के गोलियां बरामद केने अछि। सामुदायिक वन में अवैध रूप में फटानी भरल खबर अयलाक बाद प्रहरी निरीक्षक बमदेव गौतम के नेतृत्व में गेल गश्ती टोली काठ बरामद केने छल। एम्हर बरामद कयल गेल काठ इलाका प्रहरी इलाका वन कार्यालय पिपरा के बुझाओल गेल अछि। वीरगंज स्थित भारतीय महावाणिज्य दूतावासक राजनीति मामिला देखावला काउंसुलर एस डी मेहता नेपाल विरोधी तथा गैर जिम्मेवार अभिव्यक्ति देने कहैत आइ बर्दिया के भूरी गाम में काउंसलर मेहता के पुतला जरौलक अछि। कांसुलर मेहता बुधदिन वीरगंज में तराई के नेता सबके एकजुट क मधेश के विभाजन नहीं होबा के लेल आंदोलन करा अवसर देने कहैत ताही के विरोध में स्वतंत्र युवा संजाल भूमि गाम मेहता के पुतला जरौलक अछि। नेपाल के राजनीति में भारतीय कूटनीति के सोझे रूप सहस्तक्षेप करा कारणे ताही किसिम के गैर जिम्मेवार कार्य के विरोध स्वरूप मेहता के पुतला जराओल गेल स्वतंत्र युवा संजालक अध्यक्ष दीपक तिमल सिन्हा जानकारी देने अछि। स्थानीय युवा सभक अनुसार कांसुलर मेहता बुधदिन बारा आ पर्सा जिला में कांग्रेस, एमाले आ मधेसी फोरम के नेता सब संग अनौपचारिक रात्रि भोज में जेठ 14 से पहले मधेश में आंदोलन के हवा बिहार अलावा के बात कहल गेल में नेपाल विरोधी गैर जिम्मेवार अभिव्यक्ति देने नेपाल के अखंडता के विभाजन कर नेता सबके भड़काने का विरोध स्वरूप मेहता विरुद्ध नाराबाजी कर पुतला जराओल गेल अछि। आब तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 35 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। अनियमित विद्युत कटौती से जनकपुर लगायत आसपासक व्यक्ति सब मार्का में जनकपुर बम विस्फोटक अनुसंधान टोली के प्रारंभिक प्रतिवेदन सार्वजनिक। मुआरी अध्यक्ष प्रचण्ड आ मधेसी नेता सब संग भेंटवार्ता। राप्रपा नेपालक बंदक घोषणा कारण जनकपुरक जनजीवन प्रभावित आ भारतीय कूटनीतिज्ञ के पुतला जराओल गेल। एक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होते। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा साहब समाचारक दोसर बुलेटिन के संग कार्यबूर उपस्थित रहबे करब। धरि के लिए सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, शुभरात्रि। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।